हमर कविताक शीर्षक अछि भीतरक झील। तऽ सुनी, हमरा भीतर एकटा अदृश्य झील अछि जाहिमे नित्य पपनीसँ टूटल किछु बुन्द चुपचाप खसैत छै। लोक बुझैत अछि हम चुप छी, मुदा मौनक अपन संगीत होइत अछि जे धीरे धीरे ध्वनि बनैत अछि। अस्तित्वहीन गप नहि, अस्तित्वक खोजमे उठैत तरंग। हम प्रायः इच्छा करैत छी, हम प्रायः इच्छा करैत छी ओहि आवाजके कैद कऽ ली, कागज पर उतारि दी, मुदा शब्द हरेक बेर फिसल जाइत अछि, भीजल माटिसँ निकलैत अधूरा आकृति जकाँ। हमरा भीतरक आवाज हमर देहसँ पैघ अछि, समयसँ आओर गहींर ओ जन्म लैत अछि, घड़ीक काँटासँ पहिने। आ शायद मृत्युक बादो ई आवाज कोनो अज्ञात शून्यतामे लहरैत रहत, बिना नाम, बिना देह, मात्र एकटा निरन्तर होइत रहल अनुभूति, शब्दसँ दूर।